झारखंड मैथिली मंचक द्वारा त्रिदिवसीय विद्यापति स्मृति पर्व सह रजत जयंती के समारोह के आगाज आइ शुक्रवार के भ गेल। मैथिली मंच के सब सदस्य आइ मेन रोड स्थित विद्यापति चौक पर बाबा विद्यापति के प्रतिमा पर माल्यार्पण केलक आर श्रद्धा सुमन अर्पित केलक। सब सदस्य मिथिला के परिधान में छला, पाग सबके माथ पर पाग रहे, धोती कुर्ता आर बाबा विद्यापति के जयकारा लगा के संग विद्यापति के प्रतिमा पर माल्यार्पण केलक। आउ सुनाबै छी विद्यापति के माल्यार्पण करला के बाद सदस्य सब की कहलक। एतऽ बाबा विद्यापति के मूर्ति छनि जे हमसब 2012 में एतऽ स्थापित करेने छलहुँ, ताहिके माल्यार्पण छै। आइ से त्रिदिवसीय झारखंड मैथिली मंच के रजत जयंती समारोह के शुरुआत छै, तो हमसब एतऽ बाबा के विद्यापति के माल्यार्पण कऽ के ओकरा शुरू करै छियै। जी, आइ से त्रिदिवसीय कार्यक्रम हमरा सबके शुरू हैत। रजत जयंती समारोह ही छियै। रजत मने 25 वर्ष पूरा भऽ गेलै, ताहिके उपलक्ष्य में हमसब रजत जयंती समारोह मना रहल छी। आइ 28 तारीख के सर्वप्रथम बाबा विद्यापति जी के प्रतिमा पर में माल्यार्पण केलियन है। एकर बाद हमसब बाबा विद्यापति जी के दलान पर जाकर काव्य गोष्ठी के आयोजन 2 पाली में छै। प्रथम पाली 11 बजे से शुरू हेतै, जे 1 बजे समाप्त हेतै, और सेकंड पाली जे छै वो 2 बजे से शुरू कऽ के हमसब 5 बजे में समाप्त करबै। आज का कार्यक्रम यह छै हमरा सबके। बहुत बहुत बढ़िया 3 दिवसीय विद्यापति स्मृति पर्व समारोह के आइ आगाज भेल बाबा विद्यापति के प्रतिमा पर माल्यार्पण के साथ। आइ से कार्यक्रम के श्री गणेश भऽ गेल। आइ से श्री गणेश भऽ गेलै, हमसब बहुत खुशी छी, खूब बढ़िया जकाँ मनेबै। नीक जकाँ मनायल गेलै, खुशी छै। सबके स्वागत, सबके प्रणाम। ई छी अपन विद्यापति के दलान। जे जे मैथिली प्रेमी छी सब गोटे के स्वागत अछि। 28, 29, 30 के, 28 के हमर मिथिला विद्यापति दलान पर आ 29, 30 के हाईवे मैदान में सब गोटे के स्वागत, सब गोटे के प्रणाम। ई छी अपन मिथिला के धाम। आइ कह चाहे छी कि झारखंड में मैथिली आ मिथिला के सम्मान भेटक चाही और झारखंड में मैथिली भाषी के अल्पसंख्यक के दर्जा भेटक चाही, भाषाई अल्पसंख्यक के, और मैथिली भाषा के विकास के लेल मिथिला अकादमी के गठन हेबाक चाही। जेपी झारखंड पब्लिक सर्विस कमीशन में मैथिली शामिल हेबाक चाही, झारखंड स्टाफ सिलेक्शन कमीशन में मैथिली शामिल हेबाक चाही और मैथिली के अल्पसंख्यक आयोग में प्रतिनिधित्व हेबाक चाही। आइ के दिन में की कहै चाहै छी आगे? मैथिली भाषा के द्वितीय राजभाषा के रूप में बिहारो में घोषणा होय, एकर मतलब मांग राखै छी। और त्रिदिवसीय विद्यापति पर्व समारोह में बहुत बेसी सहभागिता होय से अपेक्षा रखै छी मैथिली भाषा। झारखंड मैथिली मंच के जे अध्यक्ष संग आर के सदस्य आज का खास हाँ हाँ, हम मधुबनी जिला से झंझारपुर झारखंड एलहुँ हँ विद्यापति पर्व समारोह में। और एकर सफलता कामना करै छी। तऽ देख रहल छियै कि सब सदस्य एक मिथिला के परिधान लऽ कऽ आइ विद्यापति चौक पर माल्यार्पण केलक आ सब जय मिथिला जय। आइ यहाँ के बाद सब मिथिला दलान जेता, वहाँ कवि सम्मेलन के आयोजन छै। झारखंड मैथिली मंचक तत्वावधान में त्रिदिवसीय विद्यापति पर्व समारोह में आई 28 तारीख के विद्यापति दलान पर मैथिली चर्चा परिचर्चा हेतै, जाहिमे बुद्धिनाथ झाक महाभारत पर परिचर्चा तीन व्यक्ति, तीन चारि व्यक्ति, जाहिमे श्रीमती शैलजा झा, श्री हिरेंद्र कुमार झा, हितनाथ झा एवं बुद्धिनाथ झाक अभिमत रहतनि। तकर बाद दोसर सेशन में कवि सम्मेलन, मैथिली कवि सम्मेलन हेतै, जाहिमे बाहरसँ प्रसिद्ध साहित्यकार सब, कवि सब अयलाह। हमर नाम भेल हितनाथ झा, हम हजारीबाग में रहै छी। मैथिली में 6टा किताब प्रकाशित अछि। धन्यवाद। के माल्यार्पण करलहुँ। हमरा सबके त्रिदिवसीय कार्यक्रम के शुरुआत भऽ गेल। हरमू मैदान में मिथिला धाम बनल अछि। आज साहित्यिक प्रोग्राम रहत और 2 दिन रंगारंग कार्यक्रम रहत। मिथिला के खान पान, मिथिला के कल्चर, सब चीज के प्रदर्शित होत। सारे झारखंड वासी मिथिला प्रेमी से आग्रह, यहाँ हरमू मैदान आओ और प्रोग्राम के आनंद लिय, हमरा सबके हौसला अफजाई के। हमर नाम नरेश झा भेल, हम झारखंड मैथिली मंच में कार्यालय सचिव छी। वहाँ